चपाट औंठा छाप छै। किताबत में एलै समुद्र में जुआरि लहर, नाव डूबऽ लगलै, हिलऽ लगलै, डोलऽ लगलै। ओ चटदनियो मलाह कहै छनि, सरकार तऽ जी अहाँके हेलऽ अबैया? तो चटदनी विद्वान कहै छथिन, नहि से तऽ नहि सिखलियै। तऽ तैयार भऽ जाउ, अहाँके 100% लाइफ खतम। जी बाबू, तऽ तें दूटा चीज के कखनो नहि छोड़क चाही, अपन में और मातृभाषा। जँ एहि दूटा में से एकटा चीज छूटल तऽ सरकार सूप में का भाटा भऽ जायत, गुरेक का एहि कात, गुरेक का एहि कात, गुरेक का एहि कात, गुरेक का एहि कात। आइ काल्हि में सबके दिमाग में घुसि गेलै हमर बाल बच्चा इंग्लिश मीडियम से पढ़े, लेकिन ई समय कतऽ चलि एलै? कहै छै पापा, अहूँके कहैत हत घरमे पापा, नहि ओ पपे कहैया ने, लेकिन पापा शब्द के संधि विच्छेद कहियो, पापा पापा ओ बाप के बजलकै कि पाप के बजलकै? डैड इंग्लिश में मतलब जीवते बाप के डैड। मम्मी, मम्मी दूटा चीज के कहल जाइ छै, एकटा लाश के कपड़ा में लपेट कऽ केमिकल धऽ कऽ शीशा में धऽ दियौ ओकरो कहल जाइ छै, आ दोसर बिलाड़िक बच्चाके मम्मी सेहो कहल जाइ छै। हैं सरकार, तऽ तें हम कहलियै कि अंग्रेजी के दाम झाम में अपन भाषा बिसरि गेलहुँ, डेग डेग पर पिता के पप्पा माइयक मम्मी सुनैत एलहुँ। अंग्रेजी के ताम झाम में अपन भाषा बिसरि गेलहुँ, डेग डेग पर पिता के पप्पा माइयक मम्मी सुनैत एलहुँ। संस्कार चलि गेल निखत्तर, माइयक बोली बिसरि गेलहुँ, आ पिज्जा बर्गर के चक्कर में तिलकोरक तरुआ बिसरि गेलहुँ। कहलिए विद्यापति जे दीप जरौलनि, विद्यापति जे दीप जरौलनि अछि धीरे धीरे सिसकि रहल, इतिहासक पन्ना पर सगरो दर्द मैथिलीक धहकि रहल। संविधान सम्मानित भाषा अछि तैयो मैथिली कुहरि रहल, किएक तऽ दुर्बल के सम्मान ले देखू अच्छा आएग गुमानिक लहक रहल, अच्छा आएग गुमानिक लहक रहल। यो हमर मिथिला जन जन पावन विश्व के भाग्य विधाता, हमर मिथिला जन जन पावन विश्व के भाग्य विधाता। हे शास्त्र कुरान उठा कऽ देखू पथ प्रेरक निर्माता, जय हो मिथिला भाग्य विधाता, जय हो मिथिला भाग्य विधाता। और भाई दीपक।